सम्हार। हमरा छोड़ दे। हट, छोड़ कथी देबो? रे रे। जो ना बुढ़वा बढ़िया से रखतो ख्याल चल। दूध देतो पिए ला, रुपया पैसा चल ना। नहीं रखतो। छोड़ हमरा, छोड़। चल, चल, हट। जल्दी जल्दी बहार लै छी। एते के हवा बिहार छै जे घर अंगना लागल अछि, 3 फेरा के बहारै छी तैयो। खाना खेलियै ये? हाँ, खा लेलियै। आ जाइ छी कन चौक दिसन, बुझलियै? सुनू ने, हमर मेकअप के सामान खत्म भऽ गेल छै, से लऽ लेब की? देखी, कत्ता से मेकअप के सामान लेबै? आँय, पाइ कौड़ी रहतै तब ने। ओनाहितो देखै छियै जे नहि चलै छै तऽ नहि कर्जा वाला सब तंग करैत रहै है। तऽ एते कर्जा भऽ गेल तऽ ना किछु आओर भऽ जेतै तऽ की दिन भऽ जेतै। अच्छा ठीक है, जब अहाँ इहे में खुश रहे ला चाहे छी तऽ एते 5 लाख कर्जा हइए है, 2-4 लाख और भऽ जेतै तऽ कथी टेंशन? सुनू ने, नीक जकाँ देख के खस्सी के मांस लऽ लीती 1-1.5 किलो। बाप रे, खस्सी के कैला? बतू के मांस मंगा ले, सबसे नीक रहते। तब ने, अहाँके तऽ सब बात हमर तीते लगैत रहै। तीते लागत रहै। अच्छा ठीक है, खस्सी के मांस लेना, आरो कुछो? ना, तरकारी लऽ लेबै मसाला से। तरकारी? हाँ। आ मेकअप में कथी कथी चाहिए? क्रीम पाउडर सब किछु खत्मे छै। ठीक है, तऽ पैसा कौड़ी तऽ तऽ है नहि, जाइ छै ककरो से लऽ लेबै कने। ठीक छै, जा। कर्जा उठा लेबै कने, एते रुपया उठे नहीं छै। सवेरे सकाल आयब। सवेरे हम चलि आयब तब आ तक। मांस जे लेबै तऽ प्याज बेसी कऽ के लऽ लेबै। प्याज? 2-3 किलो, हाँ। आ गरम मसाला सब सब चाही? किछु। अच्छा ठीक है, सब मसाला लो, तब तक अहाँ भात चाहे रोटी बना के रखब, मसाला उसाला पीस के रखब। हम यूं गेली आ यूं चलि एली। ठीक। की? ठीक। ठीक। जल्दी आयब। जाइ छियै खेत पर, गहूम काटै छलै, कटल। ए भौजी। की भेल ये? अहाँके घरे पर जाइ छियै? कतऽ जाइ छियै? कथी लए हमरा घरे जाइ छलियै? अरे, हमर बाबू कहलखिन कि जो आ भौजी से पैसा लऽ के आ। तऽ पैसा लऽ कऽ कहलै तऽ काल्हि अखिन अहाँके बाबू हमरा घरे गेल रहथिन तऽ कहलियनि जे काका अभी नहि छै, तऽ से दऽ देखियौ, देबनि एक महीना अहाँ के एना बाद। जे तऽ खेत अभी खेपा कतऽ से करबै देब से छियै, कहू। हमर बाबू कते के कर्जा देने, बुझलियै? हाँ। आ कर्जा लऽ लऽ के, लऽ लऽ के सबके असूल उसूल के जमा कऽ रहल है, हमर बियाह करतै, बुझलियै? अहाँ सब जे कर्जा नहि देब तऽ हमर बियाह केना हेतै? तऽ हमरे कर्जा से अहाँके बियाह होत, से पहिले कहू ने। जा देखियौ। अखन देखियौ केना अहाँ टोक देलियै। हमरा खेत पर जन गेल छै, गहूम कटै छै। हाँ। आ से तऽ लऽ कऽ भागि जेतै, से कहू पहिले। तऽ से अभी बुझियौ, टोकनाइ अपना पर जरूरी ध्यान छै, है ध्यान कि से लऽ के कहू भागि ने। जेतै आ आँय? हमर पैसा लऽ के भागै छै से कोनो बात तऽ नहि। गहूम जे हेतै तऽ मने 5 कुंटल गहूम हेतै तऽ 2 कुंटल गहूम बेच कऽ पाइ दऽ देतियै, रहतै तब ने। खेत पर से लूट कऽ लऽ जेतै तऽ कथी देब अहाँके, से पहिले कहू ने। ओ, तऽ वएह आँय? दुआरे जाइ छै कि वएह बेच के हमरा देबै? तऽ जकरा कहिया तक जहाँ देबै पैसा? जकरा कहली तऽ एक महीना में देब पैसा लऽ कऽ, तऽ अभी एक तुरंते महीना रोज मे रोज दै छै। खोदबै तऽ पैसा देब? सब एक एक महीना के टाइम देलखिन, बता तऽ। सब तऽ हेतै तहन ने लोक पैसा देत। आब अहाँ तुरंते कहबै जे दऽ ले तऽ कतऽ से देत लऽ कऽ, से कहू ने तुरंते पहिले। नहि, अहाँके रोज आँय? रोज टोके है, आ रोज एके महीना कहै छियै, एक महीना से कहियो घटबे नहि करे अहाँके। एक महीना रोज रोज कहूँ, कहिए जे एक महीना। अहाँ सबके आ देखियौ, रोज रोज टोकै छियै तऽ एही मने देल होइ छै पैसा। आ रोज रोज जे नहि टोकबै तऽ जरूर याद रहै छै जे हँ, ई चीज फला आदमीके पैसा छै, दै के छै। आ रोज रोज टोकिए दै छियै जखन तखन कथीके पैसा, से कहू पहिले। देखियौ आँय? भौजी, अहाँके हम अपन दिलक बात कहै छी, घरके बात। हमरा बाबूके अत्यादि आदमी ताना मारे कि जवान बेटी हो, बियाह किया नहि करै छै? अब बताओ, हमर बाबू सबके कर्जा देने है, कर्जा दऽ के ओ गलती केने है, आ कोइ नहि दऽ रहल है टाइम पर। आ देखियौ तऽ अभी जे कुछ ऊँच नीच हम कऽ लेबै तऽ ककर पगड़ी खसतै? पगड़ी तऽ अहाँ बाबू के गिरत, लेकिन सएह बुझियौ, अहाँके नहि लेकिन गिरत? देखियौ, हमरो गिरत, पूरा समाज के गिरतै, बुझलियै? कते हम लेकिन अपन एहन कंट्रोल ज्ञान- करियै? सुनू, लेकिन एहन ज्ञान करबो नहि करब, बुझलियै, जे कतौ कुछ कऽ लेबै। कतौ माय बाप किछु के कऽ लेबै। मजबूरी समझियौ, लेकिन पाइ देनाइ हुनको गलत छलनि। हमरा देलखिन तऽ हम एक महीना में जरूर हुनकर पैसा दऽ देबै, एक महीना में दैये देब, आँय? बुझलियै? लेकिन सबके रिस्क तऽ नहि हम लेने छियै, से सबके पहिले कहू ने। शरम एको रत्ती नहि होइ छै मंगला के? आँय, कहै छै लो जानै छै आ दऽ नहि जानै छै, एक रत्ती शरम होइ छै? है, कतऽ गेलियै मंगला बौआ? एक रत्ती शर्म? हमर जे पैसा लऽ कऽ आ गिल कऽ जे बैठ गेलै, से की विचार यऽ अहाँ सबके, से पहिले बताउ तऽ। पचा लेलक। गदाइ तऽ बचल के नहि तऽ की? कहलक जे नहि देत पाइ। तऽ कहिया लऽ कऽ देम? आइ काल्हि, आइ काल्हि। चनचनाइ छी किया? केना ने हम चनचना? कतौ से ने आबऽ वाला सुइधे छै। अखन तक पहुँचल, ओहो हो। तऽ दऽ दे। कतौ से आब ने सुइधे अखन तक पहुँचलियै, ने ने मुड़ि हमरा देलियै। कहिया देबै? टोल पड़ोस में बहना बटैत तऽ तगादा कर। सुनू, अहाँके घरवाला जे देखियौ कहै छै, आइ तऽ 30,000 तऽ हमरा मुड़े लेने छै, आ ओकर सुइध होइत होइत कते 60,000 भऽ गेलै। कहिया देबै? 60,000 के 60 लाख भऽ जायत तैयो अहाँके नेने छी तऽ देबे करब, लेकिन अखन नहि छी, नहि देब। नहि देबै? ना। कतऽ गेल मंगला? घर में नहि छी। नहि जेतै तऽ टटीबा के रुपया नहि छै जे ए, देतै, गाय देखियौ, हाँ? घरवाला के गाय बच्चा हम खसा देबै। पाइ खाली नेने कर देल छै। पाइ नेने जा, गाय पैसा पर जे नहि देने रहियै तऽ ओकर बाद हमरा दूरी के माटि नहि रहत ने रहै दुनू प्राणी। पाइ देने छथिन। रुपया नहि माथा छै। पर चढ़ के न छथिन ककरो। बता, ए हो, तऽ कहिया देबै पैसा? जाउ, नहि जाउ, देबै जाउ, घर खराब सबटा हम नोचि कऽ लऽ जायब, घर समझलियै? दुआर मुँह नोच के लऽ जाइ छथिन, नहि कहै छी कि। देखै में ठीक ने, माथा में ठीक ने, टटीबा मुड़ी मचला जे छै से हमरा नहि चलि देलक। अबै छथि। आ खबरदार, अगर नहि देलियै फेर तऽ कहै देखबै छै, नहि। लै कहीं छी कहि देब कि पाइ नहि जानै छी तऽ की कऽ लेब केना नहि जानै छी लिखित देने ये लिखित ओना कागज हम रखने छी कहै छी फ्री के लऽ लागै लेब, छै लऽ फ्री लेब। के लाल बटुआ सिया के रखिए धोछिया नहीं कहै छी चनचनाइत आयल भेट जेतै तकरा बाद ने ई तऽ मंगले बुझाइए रे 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 बारे बेटा काका तू नहि भूत ओ। घंटी मरि गेलै ने तकरे आत्मा छै नहीं नहीं हम नहीं देखलिया कन हम कहलिए कि हे दोसर कोई है हाँ, हाँ। नहीं पहचान लिया नहीं पहचान लिया रे कहलियो लाज धाक शरम विचार इज्जत प्रतिष्ठा सबटा के घोरि का पी गेल छी आँय? एमे लाज के कोन बात है काका लाज के बात नहीं छै कथी ला लाज हैं? कथी के लाज अरे कते दिन ला लेने छलियै लेने छलियै जे 6 महीना में काका हम तोरा 2 लाख रुपया ब्याज सहित वापस कऽ देबह कते दिन भऽ रहल छै 2 साल हाँ। आँय? तोरा गाँव के पाछू पाछू हम हाँ। घुमैत फिरू गाम पर जाओ ततऽ नहि छै बाध गेलै बाजार गेलै काज करै ला गेलै तो 2 साल में तोरा फट लगल 2 साल में कते रुपया भेला 2 लाख के कते रुपया भेला ए 2 लाख रुपया भऽ गेलौ 2 लाख रुपया जते ब्याज पर मांगने छलियै 2 से याद छौ जोड़ि लिहे हिसाब कऽ के जोड़ि लिहे हैं केना दरवाजा पर आबि कऽ जे छै से पेटकुनिया देने छली कि मौगी के मन खराब है फलां के मन खराब है ए तो पैसा ले ले तो पैसा देबा देख ले आँय? बौआ एते के लेलिए तो देबे नहीं कलिए तोरा हम पचा लेबा हाँ घर हाँ छोड़ अते के के नहीं भागि देली गेली। हमर की पचा लेमे तू ओहे नहीं। अरे दुइये ई साल में जेना फकरा- एकरा फटे लगली सुना ई फकरा हमरा नहीं सुना बड दिन बर्दाश्त केलियो बाबू रे बड दिन बर्दाश्त हाँ, तो केलियो कथी करबा मारबा हा मारे से पैसा वसूल जे मारबा तू हमरा मारबौ रे मारबे करबौ रे गर्दन में गमछा बान्हि कऽ लऽ जेबौ दरवाजा पर बान्हि हाँ देबौ तो पैसा लऽ लिया घंटा घंटा अगर तू लऽ गर्दन में गमछा ले तो पैसा नहीं दै वाला छै बुझला ने तू कहिया देबे देबही ने कथी पैसा कहिया देबही पैसा जहिया होतै तहिया हम दे देबै अपने व्यवस्था में लागल छी एकटा लोन पास के लिए हनकर एकटा टाइम हमरा देबै ने बौआ टाइम देना देखा 1 महीना के समय लै छै एकटा लोन के भर लिए हन 10 लाख रुपया एक जगह से मिले वाला एगो बैंक से अगर भेट जेतै तो ओहिमे से दऽ देबै तो 2 लाख 10 रुपया लाख। हाँ जेना बुझा बड़ पचा सबटा हुआ सुन तेना सुन बुझा सबटा काज भऽ गेल छौ सब भऽ गेल है का अच्छा अच्छा सिर्फ हमरा खाता में आवे के बाकी है अच्छा तो हमरा 4 लाख दऽ दिहा बुझले 4 लाख क्या देबो 2 लाख तऽ 2 लाख रे देबो है 2 लाख आ ब्याज के देतै तोहर बाबू देतै रा ब्याज कते 2 साल के कते ब्याज हाँ। भेल से जोड़ि लियै ना ककरो से जोड़ा अच्छा लिया ठीक है हम दऽ देबा जोड़ के जे होतै से रास्ता अरे पेड़ा कहि टोके तऽ दिन रास्ता खराब पेड़ा नहि टोकियन हिनका खच्चर कहीं के नहि तऽ नुकाइत जाइया केहन सब भऽ गेलै लऽ जानै छै दऽ जानै छै कतऽ जाइ छथिन ए की कहू दियादनी हमरा तऽ माथा नहि काम करैया की ओ नहि की यऽ कहब से? मंगला हाँ की कहूँ दुहरी के माटि ने रह देलक बजर खसुआ टून की बाऊ दुनू कथी लए परानी माटि खा गेलन आ जे हमरा दिया कनी रुपैआ तऽ 30,000 रुपैआ लेलकै हमरा ग्रुप वाला पैसा उठलै रहए अच्छा। तऽ 30,000 रुपैआ लेलकै आ से पैसा के आइ 4 साल होय लए हन आइ दै छी काल्हि दै छी आ होइत होइत 60,000 भऽ गेलै हन देखियौ सूद लगा कऽ आ से पैसा नहि दैया दुनू प्राणी खा कऽ जे पैसा लऽ कऽ गिल कऽ बैठल यऽ। सुनत ने एगो चीज उ नहि दै छन ओकर बात छोड़त न हमहूँ पैसे ला हिनके खोजै छलियनि बुझलखिन आ पैसे कनि हमरो 5,000 रुपैआ दौथ ने हमरो जरूरी छै घरमे काकी किछु नहि छै बुझलखिन जे नहि नून छै नहि तेल छै केना कऽ की करियै आ बौआ देखै छथिन से चुप ओकरा पढ़ाइ रहू लिखाइ सबटा छूटि एहिना गेलै, जे छै से बुझलखिन? वर्ष पर सीट भऽ कऽ मंगला दुनू प्राणी बजै छलै जे ये की कहूँ हमे 4 साल से नहि खैलहुँ हन ते दुनू प्राणी दूरी के माटि रह देलक आ तब दऽ कऽ आब ओहने हम काम करै छी ये तऽ मंगला के बात हमरो कहियो देने छथिन कहियो बुरा लेलियनि आ गाँव ओ, मे ककरो बुरेलियै एना हन, ही से हुआ पहिले कहै छलै जे हम गाँव कहियो मे बुरा नहि लेब लेकिन एक काम करू ने नहि हेतै तऽ ओकरे लग चलि जाउ ने पैसा लऽ ओकर बहू जे छै से रखने छै सबके पैसा भरि गाँव के कर्जा उठा तऽ कऽ उ आ तऽ खैया कऽ देने जाउ ने। छै तऽ कतऽ से देतै ई तऽ ए। दै छथिन ना सूद पर पैसा खबरदार लगबै बड़का छथिन, सूद ताहि आ दुआरे हम पुछलियै सूद ने, पर केना पैसा लै बजै छी छथिन आँय? तऽ अपना अपना लुत्ती लागि गेल जे हम नहि पैसा तैसा एहन करै बात छी नहि बाजत करू भौजी से मिल लै छियै बाप रे, बहुते दिन भऽ गेलै भौजी छियै लाली भौजी गेलैया? ए भौजी की हाल चाल ठीक छी कनी बैसू जाइ छलै तऽ कहलियै लाली भौजी से मिल लै छियै की हाल खबर बड़ नीक कथी बनेलहन खाय लए गमकै देखलियै हाँ माछ भात ओहो, माछ भात मतलब रोजे रोजे दुइये दिन पर माछ खाइ छी ना ने रोज माछ नहि कहियो मुर्गा चलि आयल कहियो खस्सी चलि आयल आ आइ माछ आयल छै अच्छा आइए भौजी हाँ। एते लोकके कर्जा धारि धारि के माछ माछ जे खाइ छै नीक लगै अहाँके बताउ तऽ हमरा तऽ नहि नीक लगे है ई बात। नहि नीक लगे तऽ जाउ ने बैगन के झोर खाउ ने ए, अपना घर में। बैगन के झोर हमरा ज्ञान बाँटाइ लिअ। मतलब खूब खाओ आ गारि सुनू। गारि नहि? सुनू। नेने छियै तऽ हम देबै ने, हमर घरवाला देतै ने, तऽ अहाँके किया टीस मारऽ लागल? हम कहलियै से कि अहाँ सुधरबै, निहार कहबै नहि कएल खायब। हमरा कह। अहाँ और उल्टे हमरे पर दबाव दऽ रहल छी। नहि नहि कहै छी। एक बात बताउ, अगर नहिए खेबै मीट मांस 2 दिन पर 3 दिन पर, महीना में खाओ, 2 महीना पर खाओ, आ जोगा के पैसा रखो, कर्जा वाला के सधा दियो। केना कर्जा सधाबै आ नहि सधाबै हम बुझै छी, बुझली? हमरा ज्ञान नहीं बाटू। हाँ हाँ, तै दुआरे गाँव ज्ञान गाँव में बाटा के होत ना त पूरे गाँव अपना हल्ला अंगना में भेल रहब। कि खूब खाए है आ तऽ आ खाबे कर्जा करी, खा के मोटा खाबे। है। ककरो ककरो भतार के बेटा के करेजी खाइ छियै? ए, ककरो गाड़ी किया हाँ? दै छियै? गाड़ी किया नहीं अहाँके बारी? बेटा पोता हाँ? होत, बुझलियै? अहाँके भाई के करेजी खाइ छी कि बाप के ए, करेजी ज्यादा खाइ गाड़ी छी? नहीं दे, बुझलियै कि नहीं? हमरो गाड़ी नहीं आबे। लकै छै भरगा के अच्छे दाइ बात रहतो कहै छी, बनल। बुझलियै? हम तऽ गलती केली कि अहाँके अंगना में एली, आगे से एबो नहीं इएह करब। लबरपन के चलते तोर बियाह दान नहीं भेलौ अखन तक ले। धोछिया जलमल माछ नहीं खाऊ आ मांस नहीं खाऊ, नहीं कहै छै ससुरा में अपना बास होबे नहीं करतो, बियाह होतो कि नहीं होतो। ककरो आइ काल्हि विश्वासे नहीं करऽ वाला बात। हे कनिया, की भेलन काका? गोर लगै छियन। खूब खुश रह। कतऽ जाइ छथिन बजैत? अरे कतऽ जायब? की भेलन? आब हमरा लगैया कि भलाई के जमाने नहीं छै। अच्छा, की भेलन से ककरो कहू यदि तऽ? मुसीबत आबि जेतै आ हाँ। मरैत रहतै, चाहे अस्पताल में रहै, बेटी के बियाह के होय, बाप के श्राद्ध के होय, या कोई एक्सीडेंट कऽ जाय, की जरूरत पहुँच ने पाइ के? अरे हर चीज में समाज के जरूरत लगै छै। केहन रुपैया बात के कहै बिना छथिन? तऽ आ हमेशा बुझलखिन? लोक के घर में पाइयो नहीं रहै अरे छै। घरो में अगर पाइ रहै छै तऽ 1 लाख रुपैया रहतन तऽ 5 रुपैया ले लोक के खाइक जाइ छै, 50 रुपैया ले लोक के नहीं खाइक जाइ खगै छै। छै। केहन बात कहै छथिन ई? बुझलखिन? कह गाम में ककरो बेटी के बियाह भेलै, श्राद्ध भेलै, फल्ला भेलै, ककरा मदद नहीं केने छियै? सबके केने लेकिन छथिन। लोक सब बेईमान जे भऽ जाइ छै तऽ बड़ा तकलीफ। की भेलन से? पाइ नहि केओ देलकन लऽ कऽ से? अरे मंगला नहीं छ। की केलकन से? अरे आइसँ जे छै 2 साल पहिने हाँ पाइ नेने छलैया। 2 साल पहिले पैसा? हाँ, 2 साल पहिने पाइ नेने छलैया, 2 लाख रुपैआ। अच्छा। देने छलियै, कनि बेसी बड़ा जरूरी छलै हँ। हाँ। तऽ कहलक जे हम एते ब्याज देब हम, तऽ कहलियै ठीक छै लऽ जो। तऽ देलकन नहि से? लगभग 4 लाख हुअ वाला हेतै, जोड़बै तऽ ओते पूरिए जेतै। अच्छा। दरवाजा पर जाइत जाइत परेशान भऽ गेलहुँ, देखैया जहाँ ने कि भागि जाइया। कते काल्हिओ भेटल छल। मतलब चोरा कऽ भागि जाइ छनि आब हिनकासँ? अरे जहाँ ने देखै छी अबै छी कि पहिने फूर भऽ जाइ छै, बुझलह? देखियौ, आइ भेंट भेलै हमरा, कहलियै। हाँ। हमरा कहैया कि हे एतेक लेलियै से तऽ देबे नहि केलियै, तोरा हम पचा लेबह। तऽ बोसुन एकरा पचबै के मन छै, बुझलखिन? एना नहि हेतन, एकरा घर पर 10 गोरा के लऽ कऽ जाउ। घर घर आदि रजिस्ट्री करा लेबै। वएह हाँ, ने। लेकिन कहलक हँ देब। सुनलियै जे 10 लाख रुपैआ लोन के लेल अप्लाई केलकैया। 10 लाख? हाँ। तऽ सुनत ने, पता लगबैत रहौ तऽ बैंके से जहिया ओकरा पाइ भेटतै हाँ। तहिया जाकऽ ओकरा घरे बैठ रहियै, नहि तऽ बैंके में चलि जइयै आ कहथिन जे हमरा हमर विश्वास पैसा। देलक हँ। सएह कह कनिया, हैं, काल्हि जे तोरा जरूरी पड़तऽ, हैं, आ तोरा यदि दऽ दिया तू नहि देबहक, हैं, तऽ तोरा छोड़ि देबह? तोरा मुँहमे हेक नहि देबह हम। फेर केहन बात है? हमरा मुँह में हकती तऽ हम नहीं। 3 लोहिया हेक देबन, बुझलखिन? हमरा बात नहि। कनिया, एकटा एकटा बात हम कहलियै। एहन बात हमरा किया कहल? तऽ हम क्या टा पाइ धारने छियनि से कहत पहिले, आँय? नहि। आ से सुनत, हम कुल खानदान के बेटी छी, हमरा हक अरे पाइ नहि अबै है। नहि नहि, हम एकटा बात कहलियै हँ, हैं, तऽ जेबै तऽ मानि कऽ चलू ओ हम एकटा बात कहलियै ओ ओकरा पाइ लेने छन, ओकरा घर में हकथुन, अंगना में हकथुन, मुंह में हकथुन, ऐसा हमरा मतलब नहीं है। पाइ लेने ठीक, छन, ठीक। पाइ के बदला कहथुन तऽ लेबे पाइ करबै, दैया, नहि केना बुझलखिन? लेबै। खा लै छै रे छै। देखियौ एने दाइ, सुनू तऽ। की भेल? यौ की कहूँ दाइ, उ जे यऽ मंगला बौआ नहि यऽ, हाँ। से दुनू प्राणी गरारबा टटीबा टुनकीबा ओकर मौगिया धोछिया ए। हमर 30,000 रुपया लऽ लेलक आ से ओकर सुइद मुर लगा के बुझियौ कि हमरा 60,000 भऽ गेलै, से दै के नाम नहि लै छै। आइ दै छी काल्हि छै, 2 साल भऽ गेलै। ओनाहिते करत उ, उ ककरो पैसा दै वाली नहीं है। हमरा एक लड़का आइ झगड़ा भेल हन ओकरा से। आइ आबै दू छलै साल तऽ से- गेली हन तऽ कहलियै देखियौ। भौजी केना नीक लगै है जे रोज रोज मीट मुर्गा खाइ छियै तऽ खायब नहि, खायब हमरा नहि। अपना सिया से चोरा कऽ देला, बुझो कि 2 साल भेलै, माने 4 साल भऽ गेलै, तऽ 2 साल तक ओकरा दाबि कऽ रखलियै बात के। आब बता। आ 2 साल भऽ गेलै हमरा सिया के जल आ से एक से हमर सिया गारि दैत रहै छै आ से जाके कोइ मर्दाना फर्क नहि पड़ै नहि। छै दुनू आ के। सब एखन हमरा तते दुनू प्राणी में झगड़ा भेल हन, वएह दुआरे जे छै से हम एलियै हन, जा रहल छी। ओकरे तऽ नहि, एलियै हन ओकरे ओहिठाम से। ओकरे अच्छा। धोछिया के लाज शरम नहि होइ छै, बुझलियै? ककरो वैल्यू नहि दै है, बुझियौ। गाड़ी एहन एहन देत ने कि नहि पूछू आ समझा नहि सकै छी, इएह कहलियै। आ मौगी केहन छै सपर सिटकी, उ लबर लबर कहै छै, ए कर्जा रखने छै तऽ देबे करतै ने कहिया देबी 4 साल हाँ भऽ गेलै हाँ ओ सब मरि जायत तैयो नहि देत आब बुझलियै नहि हेतै बौआ तब ओ सरपंच मुखिया आरके सबके बैठाबै छियै आ तब नहि हेतै तऽ ओकरा घर जे छै से कब्जा ए, हमरा तऽ लगा सरपंचो मुखिया के नहि कहीं गाड़ी दऽ तऽ थाना छै ने हाँ। आब नहि हेतै तऽ वएह हेतै जब्बर भऽ गेलै दे। जेना हुए ओकरा से लिअ हाँ, नहि दे वाली है ठीक छै कहाँ गेलियै ये कतऽ गेली हाँ लिया खस्सी के मांस ला देली सुनू ना हाँ। हम घर में नुका रहै छी अगर कोई आयत ना तऽ कहबै ने कि हम घर में है का बुझलियै कोई आबै छै की नहि एकटा बात कहै छी फेर बुझाइ एते कर्जा लेने छै सत्ता गादा कोई रास्ता फेर हमरा टोकैत रहै है तऽ हम नहि चाहै छी जे कोई हमरा धऽ लिया बेइज्जती करा घर में घुसि के उ ललमुनिया बुढ़िया आयल छलैया कथी हमरा कहै छै तगदा करै छलैया मारे गाड़ि पर के गेल गाड़ि पर तऽ अहाँ किया ने गाड़ि देली हम अहाँ किया ने गाड़ि गाड़ि पढ़लियै देली? की? पाइ लेलियै तऽ ओकरा पाइ देबै कि गाड़ि पर तऽ घर घुसि के हमहूँ गाड़ि पढ़लियै नीक जकाँ की भने गाड़ि पड़ली हम नुका रहै छी अहाँ बनाउ उधर बाप रे बाप आब लागैया पुलिस राख ए बौआ सुन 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 गई बा सुन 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 की भेला काका की हाल छौ बड़ नीक ठीक छियै बाप रे बाप आब तऽ फुटि कऽ जुआन भऽ गेला रे काका एहन किया बात बोले नहीं नहीं हम सएह कहलियै सएह हाँ कहलियै। आ बियाह गलत बियाह नजर से बियाह नहि देखा। गलत नजर से नहीं देखै हाँ। छियै आँय नहि बाप बियाह के लेल नहि सोचै छ हाँ एबरिए करतै बियाह एबरिए करता हाँ, आ तऽ कहिया पाइ कौड़ीके दिक्कत हेतै ने हँ तऽ हमरा सब भेंट करै लए ए, दिक्कत के छै कते आदमी तऽ कर्जा लऽ लेने से देबे नहि करे बुझला हाँ तऽ वएह असूल असूल के जोगा के राखि रहल है ए की पूछै छ की पूछै छ बाप रे बाप की की भेल हमरो से जे सब पाइ लेने छै ने हूँ। आ कते बढ़िआँ मनसँ कहलियै जे बियाह तियाह कर तऽ पाइके जरूरी हेतऽ तऽ कहिया के मांगै लए हेतै तऽ हम बाबू के कहबै हँ मंगला नहि छ मंगला हाँ हाँ मंगला बाप रे के नहि मंगला चिन्है के जे ओकरा पाइ देने छियै 2 लाख रुपैआ हँ तकर लगभग 4 लाख हुए जा रहल छै बाप रे 4 लाख हँ की पूछै छ तब्बाह भऽ गेलहुँ जतऽ देखै छियै हँ गिड़गिड़ा लगैया तऽ तोरा लग है कि मंगला भैया की ललिया भौजी दऽ देता तोरा पैसा हैं नहि किया देतै हमरा नहि लगे है ए। इएह बात कहे गेलै तऽ हमरा गाड़ी देलक कि हम ककर धारने छियै आ धारने छियै तऽ धारने छियै हम नहि देबै खायब खूब रोज मीट मुर्गा खाइ है मछली रोज खरीद खरीद के खाइ है बुझलक इएह बात जे हम कहलियै तऽ उल्टे गाड़ी देलक पाइ नहि छै तऽ माछ मांस कतऽ से खाइ ए, छै अब कहाँ से कर्जा लऽ लके जेना तोरा से लेलका कर्जा ओकरा से लेलके ओकरा से खाली ओकर कामे है कर्जा लेनाइ बुझलक अच्छा एकटा बात हाँ 10 लाख रुपैआ लोन के लेल अप्लाई केने छै ए ओकरा के एको रुपैआ लोन दऽ सके कोई और क्रेडिटे खराब है कोई ने बैंको वाला ओकरा लोन नहीं दऽ सके तू तऽ ओनाहिते बाप रे सर हमरा ठकैया आँय? अच्छा पहिने एक बेर घर पर जा दे की करै छी मोनहर में घुसल छी ये नहीं सुनै छी के बाहर आउ ने ये की भेल हम चौकी तर में नुकायल छी कथी ला हमरा हल्ला करै छी फेर कर्जा वाला सब चले तऽ कोई तगादा करे ला तऽ तऽ अंगना घर में नहीं रहते लोग अपना अगना में हम नहीं रहब घरे में चौकी तर में नुकायल रहै छी बुझलिए खाली देखत रहू कोई आबे नहीं हल्ला नहीं करू मन से तऽ अंगना में रहै छी तैयो आ बाहर रहै छी तैयो बुझाइए हम असगरे छी अंगना में आँ मंगल छै रे रे मंगल ऐ कतऽ छ मंगल अंगना में नहीं छथिन ऐ तोरा सबके कनिकबो इज्जत प्रतिष्ठा नहि छ लाज धाक नहि होइ छ ऐ घोरि कऽ पीने नहि छ की ऐ, भेलै? कहलकै जे सब दिन मीट मुर्गा माछ दारू तारी फलाँ चिल्लाँ पियमे बड़ मन लगै छ ऐ आ हमर पाइ दैमे की भेल छ पाइ के जोगार में लागल छी काका दऽ दे जोगार में लागल छै जोगार में लागल छै ऐ, जेना हमरा जे छै से पाइक गाछ छै ले गाड़ी में जाके दरवाजा पर जे छै पाइए के व्यवस्था में गेल छथिन अखन तऽ भनसो नहीं कैलियै या ए झूठ नहीं बाज झूठ नहीं बाज कतऽ लुका के रखने छ कतऽ छौ गोंगा सितुआ छी जे नुका के रखबै केकरो हाँ बाप रे बाप घुरघुरा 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 घुस गेल घुरघुरा घुस गेल घुरघुरा घुस गेल घुरघुरा घुरघुरा घुस गेल अरे अहाँ घरे में छलियै या हाँ, घरे में छै दुनू श्याम बहू के नीक जकाँ चिन्है छियै बुझल ने एक एकटा रिपोर्ट हमरा गौआ सब कहै छै घुरघुरा घुसि गेलो हैं रे सास घुरघुरा घुरघुरा घुसि गेलो फेर देखा हैं? घुरघुरा देखा कॉलर घुसि ने गेलो। पकड़ा जे कहि देलियै हैं? अहाँ। मौगी कहै छौ कि घरमे नहि छै हैं है की विचार छौ पाइ देबही कि नहि देबही से पहिने कह हाँ पाइ होते तब ने देबा पाइ रहते तब ने देबा आ की कहली 10 लाख के लोन पास केने छियै हाँ तऽ गेल छलियै मैनेजर से बात केलियै मैनेजर सर ए हम मैनेजरसँ बात केलिए मैनेजर कहलकै हम जानिते नहि छियै के छै मंगल आ संगल आँय? कोन ब्रांच में तू गेल रहे कोन ब्रांच में केने छलियै कोन ब्रांच के नाम कहने छलियै हम दोकली ब्रांच गेल छलिए हाँ तऽ हम कहता हम खोखली ब्रांच गेल छलियै देख सुन बड्ड भऽ गेलौ हँ आब हम परेशान भऽ गेल छी जा या तऽ हिनकर पाइ भेट जेतनि हट, बोखार लागल छी एकरा बोखार लागल छै आँय? अखने तऽ तो माछ लऽ के एलही हमरा सबटा रिपोर्ट भेट गेल आँय? जकरा बोखार लागल रहतै से माछ लऽ के एतै खाय लए थिन देखलखिन हँ, माछ लऽ के एलियै यऽ आँय? अच्छा। चारि दिन से बोखार लागल है, कतौ चारि दिन जेबे से नहि बोखार करै लागल छी। छै एकर मतलब लोक जे हमरा कहैया से गलत कहैया अंगना ने। में कहै छी चूल्ही में आटे नहि फुकाइ छै या देखबो। माछ बनै आब बहुत भऽ गेलो एकटा काज कर या तऽ हमरा पाइ तू दऽ दे अखन दऽ दे हँ तखन तऽ जान बचतौ आ नहि तऽ बहूके हमरा लग भरना लगा दे। है, ई के बजै छ ई है, के बजै दिमाग छ हिनका ठीक हाँ? छनि आँय? बहू के भरना लगा आँय, दै छै पाइ कहै नेने नहि छै तऽ पाइ नहि देतनि कि बहु दऽ देतनि कोनो हट, आँय? कहलकै जे बड़ा लागै छनि हिनका बड़ा लागै छनि आइ देबनि काल्हि देबनि एक साल भेलै 6 महीना भेलै 2 साल हुअ जा रहल छै तऽ भऽ जेतै बैंक तऽ से लऽ आबै जेतै। छै बहू के लऽ जेबै की करबी तू आ कुछो नहि नहि तऽ पुलिस में केस कऽ देबो औंठा लगा के देने छियौ ने औंठा लगा के देने छी ना आय पुलिस केस कऽ देबो घर दुआर जिंदगी भर जेल में रहबै दूटा काटो बहू के भरना लगा दे हमरा 4 लाख रुपया हाँ चल 50,000 में छोड़ि देबो बुझली जहिया तू हमरा वापस कऽ देना तहिया बहू के लऽ जइहे ये ठीक है जल्दी सोच आब नहि दमा पाइ आइ हम जाय वाला नहि छियौ सुन अरे हमरा कोन फेरा में तू पल तू हमरा कोन फेरा में फंसा देला तोरा कहै छलै कि मांस मछली नहीं खो तऽ दुइये दिन पर मांस खा मछली खा मुर्गा खा खस्सी खा देखियौ आँय? कर्जा कर्जा लेने छियै तऽ कर्जा से बता कि कोन वास्ता छै ई माछ मछली सुन के ना कुछ दिन के बात है चल जो ना बुढ़वा साथे रहिया पैसा से दे जेते तकर बाद फेर तू चल अइहा रे मनसा रे मुनाफी देने छौ ई नहि कहै छी जे कमा के हम कर्जा वाला के पाइ दऽ देबै से नहि कतऽ से होतै। कमेबै? हम हमरा बंधक धरै छै तो तऽ बेरोजगारी हाँ? बढ़ल जाय कतऽ से कमेबै हमरा लेबर बंधक मजदूरी इधर से उधर हम बौआइत नहि रह। कतौ जाय वाला छी देखी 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 घर में भागि गेलै हे की भेलो रे रे की भेलो घीच कला घीच कला ना तू शांत रह ना हाँ अगर बहू के दऽ देबा हाँ। एको गो रुपया नहीं ना मांगबा हमरा से एकोटा रुपैआ साफे का छोड़ि देबही साफे का छोड़ि देबही तखन तऽ हम राखिए लेबै लऽ के चलि जाना नहीं तऽ कर्जा खोकी है के दिन रात परेशान हमरा करत रहे बुझला हाँ। तुरंत लिपस्टिक रे पाउडर रे काजर रे मुर्गा रे मछली हल्ला करत रहे तैसे नहीं के तू एकरा लऽ के चलि जा जा तोरा फिर छोड़ दे जा घर में से घीच घीच के लऽ जाबा बाप रे बाप अब तनी हमर मोनो हल्का भऽ जाए टेंशन न खत्म भऽ जाए हमरा छोड़ दे छोड़ कथी देबो? रे रे जो ना बुढ़वा बढ़िया से रखतो ख्याल चल। दूध देतो पिए ला रुपया पैसा चल ना। रखतो छोड़ हमरा छोड़ चल, चल, दे हट, हट, हट।